छी तू कि की बात हो बोल ना हे भगवान ई मुंह कान के पूरा मुंह कान फटल फटल हम घुसकी कि तोहर की हाल हो गए ई मुंह कान के की भेल के तो ते करे छी हे भगवान ई सब कह दिया गए हाँ? हे भगवान कहीं ये तो जानवर जी का तोरा कोई पीट छ के ना कर को तोरा साथे के हमर दूल्हा फोफी हमर दूल्हा तोहर दुल्हा है के शादी के बेसी दिन बियाह न गेल हो और रखने से तोहर ई हाल किया आए ना किया करे तोहर दुल्हा दीदी कते धूमधाम से हमर शादी भेल हम सोचलिए ससुरा छुपी दफन कर ले कितने मानदान करते मगर हम नहीं सोचले कि जब तो जानवर लेकर हमरा मार दे दीदी बेल्ट खोल ले तो बेल्ट बेल्ट मारा मार तो बेल्ट लगा हाँ दीदी हे भगवान आखिर एते बत्तर सलूट तोरा साथे किया करे छ किया तोरा ते मारे पीटे छ दीदी आय हमर बाबू शादी से पहले मोटरसाइकिल गए चले ले चले कि मानो माँ के मोटरसाइकिल दे अब तू ये सोचे बाबू कता से मोटरसाइकिल देते बाबू के पास में पैसा नहीं है को रुपया बचले शादी में कितने खर्चा मिले से तो जानबे करे छे एक बोर सुर आदमी कहाँ से रुपया पैसा लाते की करते ते मोटरसाइकिल खातिर तोरा ते मारे हाव वही मोटरसाइकिल खातिर झन्नी से तो तिन्नी से हमरा ताना मार दो को तो तोर बाप भिखार कुछ नहीं दिल को घर में से निकल कोते जाने छो तोर अब बताई दीदी हम की करिए तुम्हें कहिए कहाँ से मोटरसाइकिल लागल तोहर दुल्हा रहे छै कत रहे छौ कत तोहर दुल्हा हमर दुल्हा घरे रहे छै दीदी अच्छा घरे पर रहै छौ ने रुक ओकरा से ना हमरा एक बेर जरूर मिलऽ पड़तै अच्छा आप ही हमको फोन किए थे जी हम ही फोन करके बजेलहुँ हँ अहाँके बोलिए क्या बात है देखो अहाँके पत्नी घुसकी हमर सहेली यऽ और हमर सहेली के साथ कुछ बुरा होतै ई हमरा बर्दाश्त नहि भेल ताहि दुआरे सोचलियै एक बेर अहाँसँ बात कऽ कऽ देखै छी शायद अहाँ हमर बात अहाँ सुनि लू देखियौ घुसकी के ने बचपनेसँ बहुत लाड़ प्यारसँ ओकर मम्मी पापा पालने छै बेचारीके माय मरि गेलै ओकर बापे सब कुछ केलकै पढ़ा लिखा कऽ हमरे आरके साथे पढ़ै छलै सब दिनसँ बचपनेसँ साथे रहल छी सब गोटे आओर जब एक सहेलीके दर्द होतै तऽ दूसरा सहेलीके तऽ खराब लगबे करतै ने अहाँ मारि पीट कऽ ओकर की हाल केने छी से अहाँके कनिको एहसास यऽ पूरा शरीर पर देखलियै पूरा बदन पर दागे दाग जहाँ तक कि सिगरेट लऽ कऽ अहाँ जला देने छियै अहाँ इंसान छी कि हैवान आओर मतलब ई सब अहाँ किया करि रहल छियै अहाँके तऽ ओ पत्नी ने है यौ अहाँ शादी कऽ कऽ ओकरा अपना घर लगेलियै तऽ ओकरा खुशी खुशी रखबै ने एते हैवान किया ओकरा साथे बस किया हो गया जानवर जकाँ मारै छियै आप बोलिए अरे ओहन सलूट तऽ जानवरों के साथे नहि कर जे कि हाँ ओकरा साथे केने छियै किया हो गया आपका बात खत्म हो गया ये मोटरसाइकिल देख रहे हैं ना ये मेरे बड़े भाई का है उसके ससुराल में मोटरसाइकिल मिला है और जब मैं ये मोटरसाइकिल पर चढ़ता हूँ ना तो मेरे भाभी ताना मारती रहती है हमेशा कहती रहती है मेरे मोटरसाइकिल पर क्यों चढ़ते हो तुम्हारा भी शादी हुआ है तुम्हारे दहेज में क्यों नहीं मोटरसाइकिल दिया इतना ही नहीं जिसको शादी होता है सोना का अंगूठी देता है चैन देता है हनुमानी देता है लेकिन हमको सोना का अंगूठी नहीं दिया दुभी की अंगूठी तक नहीं दिया जब चैन मांगते हैं तो चैन नहीं देता है मुझे यहाँ लगता है जब सब ताना मारता है तो आप क्या जानिएगा अहाँके ओतऽ लगे है जब कोई ताना मारे है अहाँके हाँ। ससुराल में मोटरसाइकिल नहीं मिलल चैन नहीं मिलल ताहि लए अहाँके ताना मारैया तो मारेगा नहीं किसी दूसरे के मोटरसाइकिल पर चढ़ेंगे तो ताना नहीं मारेगा लेकिन अहाँ की देलियै हमर सहेली के अपन पत्नी के अहाँ की देलियै बस दू वक्त के रोटी आ वो हमर नौकरानी जी के अहाँके घर में खड़े था तब दू वक्त के रोटी खाए हा आ ओहो पर अहाँ ओकरा साथ एहन जानवर जी का सैल्यूट करबै आँय अगर अहाँके औकात रहित ना तऽ खुद से मोटरसाइकिल लऽ लीती खुद से एगो चैन बनवा लीती लेकिन अहूँके तऽ औकात यऽ नहि सासुर भर सब छलहुँ हँ नहि हम कहै छी देखू अहाँ से हमरा बहस करैके कोई मकसद नहीं है, बस समझाबै ला एलहुँ हँ कि अपन हाथ पैर समेट लिअ, कियाकि वो इंसान छै, कोई जानवर नहीं। अरे कोई तेहन जानवरों साथ सलूट नहीं कर जेहन कि अहाँ करै छियै। घर में अगर 10 दिन ला कोई जानवरो बांधल रह जाए है तो ओकरा से प्रेम भऽ जाए इंसान के, फिर भी तो वो इंसान छलैया। अहाँके कनिको माया नहीं आयल, कनिको दरेग नहीं आयल। देखिए जब तक हमको मोटरसाइकिल चैन नहीं देगा ना तब तक हम उसको अपने घर में नहीं रहने देंगे, और हो सके तो मैं आपको भी कहता हूँ कि हम दोनों के बीच में आप नहीं आए तो ही अच्छा है। अरे देखो सुनो, बौआ कतऽ छी रे, कोने छी, किया की बात? मामी मारला। मामी मारला? कैला रे? हाँ? तू जेल गेली ना? हाँ। तो हम गेलिए मामी से चाय मांगेला, हमला कान उमट के भगा देलक, मालबो गेला। चाय खातिर तोरा कान उमट के भगा देलको, मारबो केलको? हे भगवान, केहन भौजी भ गेलै। अरे हमरा साथ जे करे से करे, लेकिन हमर बच्चों के साथ। चल त कनी आ तू, आ त। चलिए ना। भौजी या आइए, अहाँके किनको माया धरे नहीं या? कथी भेलै दा? जेना बाल बच्चा पर हाथ उठबै छियै, अपना बच्चा नहीं ताहि दुआरे नहीं समझै छियै। बुझियौ केकरा पर हम हाथ उठलियै हँ? एकरा किया मारलियै अहाँ? गदैया गदैया बुझौ, आइ हम मारबै भगना के, अहाँके मन सोहाय है? आँय ओना ही हंसी मजाक कऽ लेलियै तऽ काने लगलै, आ कथी लए अहाँ कानै छी से बताउ तऽ। आज मजाक गेलियै, आज गेलू चाय मांगे ला तऽ केना कान उमट के हमरा भगा गदैया देलियै। गदैया चाय मांगते तऽ हम नहीं देबै भगना के। आ अहाँके मन सोहाय है? हंसी मजाक में ओना ही हम हंसी मजाक कलियै है। आ कहू ना, हम अहाँके चाय की दूध देब अहाँके पिए ला? नहीं नहीं ला दूध, चाय देबे नहीं के लगा दूध। अरे बाबू, मामी के हंसी मजाक केलक तू कान लगलो? हंसी मजाक में ओनते टांग देलक तऽ अहाँके बेटा काने लगलो। केना के कान उमट देला। देखियो देखियो, लोग हंसी मजाक में नहीं भगना के कान मारि दै है। ओनाहिते मामी तोरा साथे मजाक केलको हन, नहीं कान होला, नहीं कान। कहाँ गेल छलियै हँ? आय कहाँ? गेल छलियै झुनल काका ओतऽ। ओ हुनके ओतऽ गेल छलियै? हाँ। सुनलियै कि छौरी के मुंह कान सबटा फाड़ि देलकै ओकर से। हम जखन सुनलियै तखन हमरा बड़ा हंसी लागल। अहाँ दाँत कनि कम फाड़ू, दोसर के मजाक नहीं बनबियौ तऽ, बुझलियै ना? जेकरा पर जे बीते है वएह जानै है। अरे दाय, कोनो बात बाजि दै छी तऽ अहाँके बुरा लागि जाइ है। बुझियौ आइ दिन से हम नहि कोनो बात बाजब, कोनो हंसियो मजाक करै छी तऽ अहाँ तुरन्ते मे रुसफुल रहै छी। घुसकी के ई ओकर कोनो घर बात भेलै? अरे घुसकी के ओकर घरवाला मारल कहियो तऽ कथी ओकर घर के लोग कोने छोड़ि देतै? मिलल छलियै हम ओकरासँ, हाँ बजौने छलियै, मिलल छलियै हम, कहलियै ग 10 गो बात। ओ तऽ अहूँ ओहे नैहरा मे एलियै हँ अनचैती पंचैती करै ला? आँय अरे अहाँ अनचैती- ओकर साइयो से मिल लेलियै? तऽ किया नहीं मिलबै? अगर केकरो पर अत्याचार होतै कोनो बेटी पर तऽ हम चुप रहबै? आँय दहेज के खातिर छोड़ी के मारे पीटे है ओते, अब मन से दहेज ला तऽ तहायल है। आइए दा, एगो अपना बात कमाइ में कहू, घूम बुरा देने नहीं है। मानब तऽ। कथी? अरे केकरो घर वाला से कथी ला अहाँ मिले ला जाबे? अहाँ नैहरा में एली हँ, नैहरा में बना के दैया भौजाई, खाउ पीऊ, घर में रहब कि अंगने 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 छिछियाल घुरबै तऽ नीक लागैया? ओहो, आ अहाँके कह के मतलब है केकरो कुछ हो, कोई मर कट जाओ, कोनो मतलब नहीं, चुप रहू, मुंह में ताला लगा के ना। हाँ तऽ सही है ना। लेकिन हम नहीं छी ओहन रहे वाली। दोसर के- अगर कतौ अत्याचार होतै तऽ आवाज उठेबै हम, तेहन में से छी। अरे दोसर के बीच में बोलबै तऽ काल्हि जाके कोनो तरह के बात होत तऽ अहीं पर कहतै कि देखी फन्ना के नाना देले तऽ एना बोलल तऽ एना भेल। ताहि दुआरे मुंह बंद कऽ के रहब तेहे में भलाई है। अहाँ ना चूड़ी पहिरने छी तऽ घर में जाके घुसू, हम नहीं। चल बेटा चल, भात खाइए। हाँ हम कहाँ दिन चूड़ी पहन के घर में बैठ जाइए, काल्हो के जब कुछो हैत न आ जब कोनो बात होत तब कहबै कि हाँ हमर भौजाई की कहले छै।